केना छै हटिया के रेट? बढ़िए चलि रहल छै, बढ़िए चलि रहल। मंदिर बढ़िए छै ने? माछ के की केना भाव किलो छै? ई लेबै तऽ 200, ई लेबै तऽ 150। अच्छा, ई 150, ई 200। केने गायब रहते हैं, पतो नहीं चलता है। कर्म में रहते हैं भर दिन, अशुद्ध श्राद्ध कर्म में। कुरसों नदियामी राजपति मगरिया। कतऽ कतऽ छै डेरा डंटा? अखन छै कुरसों सोनू के तऽ गोर लागै छी सब गोटेके और स्वागत कऽ रहल छी वैदेही विचारके डिजिटल प्लेटफॉर्म पर। आब भले सुपर मार्केट या मॉलमे जाकऽ लोक खरीदारी करैमे बेसी प्रसन्नता होइत हेतनि, मुदा गाममे एखनो भी हाटक कॉन्सेप्ट एखनो विलुप्त नहि भेलै हँ। गाममे एखनो भी सुपर मार्केट जतऽ एक जगह लगभग सब सामान उपस्थित भऽ जाइ छै, ओ हाटे छै। तऽ आइ आउ एकटा छोट छिन ब्लॉगके माध्यमसँ अहाँ सबके हाटके देखाबै छी जे हमर गाम दादपट्टीके पड़ोसी गाम कुरसोंमे बहुत पहिनहिएसँ सप्ताहमे 2 दिन शनि आ मंगलके हाट लागै छै और बहुत पैघ हाट लागै छै और काफी नामी हाट छै। तऽ अहूँ सबके आइ देखियौ ई हाटके देखाबै छी और जे भी केओ प्रवासी मैथिल छी जरूर एहि वीडियोसँ अपना आपके जोड़बाक प्रयास करबै। हटिया परसँ सब्जी लेबाक लेल हम पहुँच गेल छी कुरसों गाममे। कुरसों गाममे जखन ई पहुँचबै तऽ मछेता चौकसँ ई मुख्य सड़क गुजरै छै जे कुरसों दुर्गा भगवती स्थान जोड़ैत मेन रोडमे एकरा लऽ जाइ छै। नवकेमे पीच बनलै तऽ लोक सब एतऽ अबै छथिन, मोटरसाइकिल लगेलथि आओर हटिया पर ई सीधा मंदिर दिस चलबाक काज होइ छै। देखन देखियौ हटिया पर एलहुँ तऽ हिनका पर हमरा पहिले नजर गेल जे लत्ती सबके बिया सब रखने छथि, सब्जी सबके बिया रखने छथि। इम्हर देखियौ महिला सबके लेल कॉस्मेटिक सामान सब छै। हाट पर इएह हमर सबके कॉस्मेटिक सामानके दोकान बुझियौ जे एखनो महिला सब, ग्रामीण महिला सब खूब नीक जकाँ एहिठामसँ नीक नीक चीज सब खरीदै छथि। तखन हमरा नजर गेल ई मसाला वाला भैया पर। देखियौ रंग बिरंग के मसाला सब सजौने छथि और ओहिना कात में दूटा देखैत हेबै झिल्ली फोफी के दुकान सब जे छै, उम्हर हाँसू सबके दुकान कोना में। ई भैया के यूनिक चीज देखियौ, एकटा छोट छिन टेबुल पर पान के गुटखा के सामान सब रखने बेच, इहो एकटा अनोखा छै। हमर पहिले ध्यान रहे जे कनी माछ के भाव जानल जाय, जाय हटिया पर की माछ छै। ई बच्चा कैमरा देखे देरी खुश भऽ गेल जे ओह रिकॉर्डिंग भऽ रहल यऽ हमर। तऽ देखलियै रंग बिरंग के माछ अछि, तऽ सुनियौ जे की वार्तालाप भेलै। केना छै हटिया के रेट? बढ़िए चलि रहल छै, बढ़िए चलि रहल। मंदिर बढ़िए छै ने? माछ के की केना भाव किलो छै? ई लेबै तऽ 200, ई लेबै तऽ 150। अच्छा, ई 150, ई 200। 150 आ 200 दू रेट के माछ जे छै से उपलब्ध छलै। तहिना एकरा पाँजरोमे किछु माछक व्यवसायिक सब माछ लेकिन इम्हरो देख सकै छी धराधर लोक माछ खरीद लै छै। आ जाड़क मास छै, माछ तऽ सबके प्रिय होइते छनि मैथिलके। तऽ ई देख सकै छी जे कतेक दूर तक पसरल छै माछ। आओर किछु ई एतऽसँ हम दृश्य कैप्चर संग्रहित करैके प्रयास केलहुँ जे देखैत हैत जे कतेक दूर तक हाट छै। हमसब रहियै ओहि कोन छोर पर। एखन देखियौ ई किछु सब्जीके छै, ई नहि छै जे एतबे सब्जीके पंक्ति लागल छै, बहुत जगह पंक्ति छै। तऽ हम एकरा एकटा देखबैके प्रयास केलहुँ हिनकासँ जे कोबीके की भाव छनि। तऽ कोबी जे ओहि दिन हाट पर रहए जहिया ई वीडियो बनबैत रही से 20 रुपैआमे 1.5 किलो दै छलै। तऽ 3 किलो कोबी कहलियै उठा लेल जाय एतऽसँ। तहिना देखियौ इम्हर रंग बिरंगके साग सब, बैगन सब, पत्ता गोभी सब, पालक सब, टमाटर सब, हरा मटर, मिरचाइ, गाजर, मतलब जते तरहक हमरा अहाँके दैनिक जीवनमे उपयोग करैवला सब्जी सब होइ छै सबटा। आ देखियौ दूर तक लोक सब पसरल छथि अहाँके। आओर बहुत बड़ा ई क्षेत्र छै जतऽ ई गाममे हाट लागै छै। हमसब धिये पुतासँ ई हाट पर अबियै जे छै, आ माँ तऽ बच्चामे नहि जाय दै छलखिन, मगर जखन पैघ भेलियै, जखन कनि बुझऽ आबि गेल तखनेसँ ई हाट पर अबै छी। आओर एकर सौन्दर्य एकटा अलग छै। कुरसों गाममे ई बहुत पुरान आ प्रचलित हाट। आब आओर किछु दोसर वीडियोके तरफ हमसब बढ़ी। देखलियनि कुम्हैन चाची सब ढाकन लऽ कऽ, घैला लऽ कऽ, चुकरीमे पाइ जमा करैवला, ई सब सब रङ्गके रखने छै जे मिट्टीके बर्तन एखनो हमरा अहाँके गाम घरमे घरेलू उपयोगमे, शहरमे भले आब एकरा म्यूजियम संग्रहालयके दृष्टिकोणसँ देखै, गाममे एखनो हमसब बहुत काज जे छै से मिट्टी बर्तनमे करै छी। सब चीज नजर पड़ल, कहलियै आब कनि हजाम सब हमर केम्हर यऽ तकरा तरफ चली। तऽ ई देखियौ हमसब पहुँच गेलहुँ जतऽ हजाम एक तरफसँ बैसल रहै छथि आओर अपन अपन जजमानक इन्तजारमे। ई देख छी रंग बिरंग के दाढ़ी बनि रहल छै। इएह हमर सबके दैनिक जीवन के सैलून भेल। आर एकर आनंदे किछु अलग छै। पोखरी कोनचर पर हवा खाउ। तखने हमर हजाम भेटल शंभू। जे ई हजाम कम नेता बेसी अछि। तऽ देखियौ हिनकासँ हमरा की वार्तालाप भेल, बड्ड नीक लागत सुनैमे, सुनियौ कनि। कहाँ मतलब आप भी केने गायब रहते हैं, पतो नहीं चलता है। हम अशुद्ध कर्म में रहते हैं भर दिन, अशुद्ध श्राद्ध कर्म में। कुर्सों नदियामी राजपति मगरिया। कतऽ कतऽ छै डेरा डंटा? अखन छै कुर्सों सोनू के तऽ। सोनू ओतऽ तऽ आइ हटिया पर नहि छियै सामान लऽ कऽ? कुर्सों सोनू के तऽ दुर्गा स्थान में किताब कपड़ा के दोकान करै छै, इमिटेशन के दोकान पर चचा एक्सपायर करै। आइ ओतै छियै? अखन से लऽ कऽ अगिला हफ्ता तक। शम्भूके कनि लम्बा गप चाही, कहलियै आब एकरा हटैत आब हम कनि आगाँ बढ़ी जे छै, कारण घर पर जेबाक रहए, समय भऽ गेल छलए। तऽ आब हम सब खरीदारी करैत वीडियो बनबैत आब घर जायब। तखने नजर पड़ल हमरा ई चाचीके झिल्ली फोफी कचरी चौक पर। तऽ हम तऽ ओना जनरली बाहरके चीज नहि के बराबर खाइ छी, गोटाके एहन दिन जे कहियो काल कनि खा लेलहुँ। चाँदनीके इच्छा छलै जे हम फोफी लेब, झिल्ली लेब, तऽ कहलियै लऽ ले जे छै फोफी झिल्ली। तऽ ई फोफी झिल्ली लेलक, एहिके बाद हमसब घरके लेल विदा भेलहुँ।